काकी? अरे तोरा हम काकी नजर अबै छियौ? तऽ काकी कहबे? भौजी कहू तऽ। तो हमरा भौजी केला कहबे रे बजर खसुआ? है, तऽ कहू कथी, केना बजै छियै? बजियौ नहि तो रिश्ता जोड़ैले है। अच्छा भौजी नहि कहू, डार्लिंग कहू। अच्छा दै छियौ घिउरा रे बजर। केहन पागल आदमी छी है। बाप से भेंट करा दै छियौ बजर खसुआ। कहाँ के नहीं तन जतरा बिगाड़ देलक, बिकायत के नहीं बिकायत। माय माय, उठले न उठे छै, कते भारी बजर खसुआ चलि गेलै, कोइ न है गे माय। ये बौआ एने सुनू त, किनका ई घिउरा उठा दू त, बड भारी है। घिउरा बेचै छियै? हाँ। बड़ जुआइल घिउरा के लेत? है अपना बाड़ी के है, कते नीमन है। कहाँ नीक है, एहन घिउरा कोई फ्रीओ में नहीं लेती। हम कहै छलियै हमर जतरा उ बजर खसुआ ही एगो से बिगाड़ देलकै, एते पीत लहरा देलक, आब कोई नहीं हमर घिउरा लेती, लऽ जाके फेंक देबी। उठाओ बुआ, उठाओ ओहि घिउरा के, जाइ छी पानी में फेंक दियौ, ओहि पोखरी में लऽ जाके कोरी फुटतौ रे बजर खसुआ, लकबा बेमारी धरतौ, टुनकी धरतौ रे। कतौ नहीं जतरा बनल, एको किलो घिउरा नहीं बिकल यऽ। केहन मुँह ढौसा के मुँह देख लेलियै सवेरे सवेरे से नहीं जाए। घिउरा बेचै छियै? हाँ। केना किलो दै छियै? 40 रुपये। कहाँ उतारी त घिउरा लै छी गै? बाकी हमरा घर त ई घिउरा कुत्ता बिलाइ नहीं पूछी, हम ई घिउरा छी गाय के खाए लागी देना। 40 रुपये किलो कही बा। गे धक्षिणिया, कते रही इस बात के बेटी छै जे कुत्ता बिलाइ तोर घिउरा खाइ छौ? गार नहीं पारू कह दे छै, ऐसा निके निके घिउरा अपना माल के देना छै खाए ला सानी में। त देने छै त तो हमर गहिकी कैला भरकैला? ई हमर साथी है ना। त साथी त घर कनी दैत ही जाबै छै गहिकी भरकाबा। जुआन घिउरा नहीं ले चल, हम देबो अपना घर से 5 किलो 10 किलो जते ले तते देबो। टुनकी वाला जे हमरा भेटतै मुँह कान सब थूइ ठाड़ि देबै। गे माय गे, उठबो नहि करिय छी छियै नहि वाला एको गो घिउरा नहि। कते सुंदर सुंदर घिउरा है, एगो घिउरा नहि कोइ लेलकै है। रे बौआ। हाँ। कनका ई उठा देता, उठा दे बौआ रे। रे बड भारी, एको गो नहि बिकल है गे माय। घिउरा तऽ हबे जुआइल जुआइल, तऽ के लेत? नहि लेबै तऽ भाग, जे अभी से ओल सन के बोली बोलैया छिछियैनी वाला सब। माय। हाँ। लान रुपैआ। कतऽ जेबै? ये बाजार जाइ छी, तरकारी आनि लै छियौ। तरकारी लेबै ला? तऽ नहि। ठीक है, दै छियौ, रुकना, ले नहीं अबै छी ढौआ। ए जल्दी जे नहि जेबी ना तऽ निमन निमन तरकारी सब बिका लेत रही। तऽ ठीक है, लगले दै छियौ, झोरा लऽ कऽ चल। कतऽ जेना के बात भऽ रहल है? तरकारी लाबै ला जाइ है, ढौआ मंगै। उ सार नहि जेतै बाजार। कैला? आर कहि के जे भी 20 रुपया के तरकारी लेबै, 10 रुपया तू अपने खा लै छी, उड़ा लै छी। देखली हैं? बाजार हम जेबै। अहाँ जेबै? हाँ हम जेबै। जाय दियौ ने, छड़ा जाय है। देख, कहि दै छियौ, बाजार हम जेबै। माय रुपया ले। आर कहि के एक बाई कहि बाप देखी के नहि बुझै छियै, हम जेबै, निकाल। बाप रे, जवान बेटा पर हाथ छोड़ब एकरा मन लगैया। तऽ कथी दोसर के पे जाके हाथ छोड़ियै? अहाँ जेबै तरकारी लाबै? हाँ हम जेबै। कैला छड़ा जीते धर फरा के अनतै, आ जर जवान है, चुन चुन के बढ़िया बढ़िया तरकारी लेतै तऽ ओकरा नहि जाय देलकै। आ ई कछुआ जनमल जात खरबर खुरबुर करते 2 घंटा में। ए खबरदार, अहूँ नहि जाउ, हम अपने जाय। तोरा जनाइ नहि हेतौ, ऐसे बढ़िया छोटका जेतै। कथी? छोटका। छोटका छड़ा जे? हाँ। आ जेठका नहि जे? नहि जेतै छोटका, छोड़ा के तू खेबो नहि करै। कैला नहि कुछो खाए नहि कुछो पीबै तऽ तीनू बाप बेटा बैठू, हम अकेले चल जाइ छी मौगी। नहीं हेतै तोरा जनाइ मौगी। जाइबै तो रकम नहीं जनाइ हेतै। तो रकम वाला के तो साई तो हमर साई हाँ। मरि गेल। ए भाई, ए। साई मरि गेल। कत्ता, कत्ता, ए। सीधे हमरा धक्का दू मारब, अखन तऽ गिनगी नहीं रखन नचा देब। देख छी केना चला छी, घर से बाहर तू टांग निकाल ले, टांग तोड़ दे। कैला नवकनिया छी आय, कैला बूढ़ में छछना मन हो मरकी वाला करी हटवा पपिया हवा कह के हम जेबै बाजार। नहीं हेतै जनाइ। हम जेबै। नहीं हेतै जनाइ। बस केकरो नहीं जाना। तरकारी लै जाइ जाबियै। ए या आब केकरो नहीं जेनाइ होता, तरकारी वाली अबे घरे में ले लेते धरा तरकारी ले। हाँ तऽ तरकारी करा देबै तऽ घिउरा कते चिकन है। हाँ अपने बाड़ी के है, बड फरे है। केना दैया? 40 रुपये। 40 रुपये। हम घिरा नहि खाइ छियै। कथी? घिरा नहि खाइ छियै। हम खाइ छियै। हम हम नहि खाइ छियै। हम खाइ छियै। नहि खाइ छियै। आइ हम खेबै। हम नहि खाइ छियै। तऽ नहि खाइ छियै तऽ भुखले रह। कैला रहबै। मर जो। कैला मरबै। बेटा खेतै। एगो गैकियो भेलै लिअ वाला तऽ दुनू प्राणी मारि करी बुझाइ उ हमर घिउरा नहि बिकतै। हम लेबै तऽ नहीं हेतै ले, नहीं। लेबै। नहीं हेतै। हम देबै ढौआ। नहीं हेतै तऽ काका काका हे, घिउ जकाँ घिउरा लग घी एक किर्ती में गल जाई तते सुंदर। एक दिन जे अहाँ खा लेब ने हाँ। त हमरा खोज खोज के अपने तरकारी। रे भाई के घिउ जका घीरा लगे है त कैला घिउ खेतै? खाली त घीरे खेतै ने। बात बुझथिन ना। है कथी बात बुझतै? अहाँ नहीं बात सुनू अहाँ, वो पागल भ गेलै। ए! पागल हम नहीं छी, बुझली ने? घीरा नहीं खेबै त नहीं खेबै, तोरा के बात कैला देखी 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 आय! मर की वाला रुकू ता ये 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 तो हमरा मार बे, तो हमरा हमरा मार बे। मार बे। तू हमरा मार दी। तो मार बे, आय! मार बे। ले ले मार ले मार बे। ले तू मार बे। ले। हे भगवान, थौआ थौआ कदल के घिउरा के ज्ञान के मुंह देखली। एगो घिउरा ने निकाल के दादा के दादा, हम कत से दवा देबी घिउरा वाली के? मार। ले ना, ले ना। ले ना। हमर ले ना। हमर कटौती। ले बे ना मर की वाला तो तो तोरा छोड़ देबो। मार बे, मार बे। मार दे। मार बे मर की वाला यो। के माय के माय के गायो त घरे खा लेत। थौआ थौआ क के धो देलके घिउरा के। उ जे मिलतै बाजार खसुआ त हसुआ लका कठोर देबै ओकरा हम। मर की वाला मार बे तो तू मार बे। आय, ए, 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 शांत हो, शांत हो। मर की वाला। या बाबा, ई दुनू हमर सब घिउरा चीर देलकै, उठा दू, हम जाइ छी। ए, अहाँके दिमाग न हबा आय? तरकारी बेचऽ बाजार में जाइ है कि गाँव घर में अभी है? घरे घरे बेची छी हम, उठा दू। जतरा खराब क देलक। उ जब भेटतै त बधिया क देबी ओकरा हम। के छला से? एगो लोल मोटका छलैया, शुरुए में जतरा बिगाड़ देलकी, कत्तू नहीं बिकले घिउरा। निकलो ऐसे, जाओ। चलो की जान ये। के माय के ई आवाज खसुआ। रुको रुको, हमरा बेटा के कैला मारै छी? बाबू बाबू कहीं बा कहीं के देखली तीन हे कथी? बर बेटा। हमरा कथी है? हम बड़ खराब छियै, जाइ छी बाजार तऽ ढोआ खा जाइ छी। आ उ बेटा कथी हो? बा ले ना, जतरा तरकारी बिगाड़ खेलियो। देलकै। अब लोल वाला के तऽ हमहूँ देखैत हमर जतरा बिगड़ि जाइता। तऽ एहि दुआरे देखी बौआरू, जहिया ओकर मुँह देख कऽ हम उठै छी लोल वाला के, हाँ, हाँ। तहिया कोटोला में कनि आगियो मांगऽ जाइ छै चूल्ही पजारा तऽ लोक नहि दैत रहैया। रे बेटा तऽ कैला आगि गिरबै छै ओते? नहि तऽ तोरे मुँह अशुभ होत। देखली देखली, ओए बेटा के नाम लेली तऽ बुढ़बा के आगि लगी है। मार मार के आत्मा और आपस में कथी पता होते बुझिए। ए, जाओ, छड़ा के चीर देते मुगी, जा बचा लियो, जा चल चल, पाइ दै छी। बाजार बाजार से तरकारी हम अपने जाइ छी। दै छियौ ढौआ ना जेतै ने तऽ ओ कहतै कुदतै बेंग जकाँ। चल ढौआ दै छियौ परोड़। बुढ़बा कितना तू झेल लिए एते दिन के? मरकी वाला हमरा तऽ मारि कऽ खा जाय। पहिले पहिले बात सुनू ना। ए, ए, रुक तू। पहिले बाबू बाबू बाबू, ए सुन, हमर ए बाबू बाबू, बात सुन बात। खराब भऽ गेल गा। एगो घिउरा ने बौआ बिकाल, एकरा घरे सब घिउरा चुरा गेल। पनौती है पनौती। ये एकर मुंह देख के हम सब कतौ निकले छियै। नमस्कार। अहाँ सब वीडियो देखलियै यऽ, अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका कऽ सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ? जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै? तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कर देबै, लाइक कर देबै, कमेंट कर देबै, सब्सक्राइब सेहो कर देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हमसब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।